हेलो आइए बौआ केना करै छी अहाँ सब यै देखियौ तऽ बियाह दान करा देलियै चलि गेली ससुरा तऽ भौजाइ केना रहैया भाय केना रहैया ताहि बारेमे नहि सोचै छियै हँ यनसाके बियाह फाइनल भऽ गेलै चारिए दिन है बाँकी कहलियै 4 दिन पहिले यहाँ सब अयती तऽ काम धन्धा सब पड़ले है की करू नहि करू किछु नहि फुराइए हँ अबै जा ओकरो फोन कऽ देलियै या कथी कहै ढिमकीके मनसाके सबके फोन कऽ देलियै आ लास्टमे छलियै यहाँ तऽ कहलियै फूलके तऽ कते दिना पहिले छलियै फोन कयने अखनी तक नहि एलियै सबके काम काज होइ है ने आउ ने 10 दिन पहिले की भऽ जेतै 6-7 दिनमे हँ कतऽ गप करै छियै फूलके फोन केलियै अहीँके बहिन सब केहन है ए करू करू कहू अबै ला जल्दी लिअ अपने से हम कहि देलियै मेजबान छलैया मेजबान के अखने फूल उठेने कहि दिअ हेलो हाँ या ना कहिया एबी आँखि नहि सुझाइया बरियाती चलि अतै तब एबी अभी काम धाम पड़ल छै अभी तऽ कनि सहयोग कऽ देबी भौजाइके से नहि अच्छा ले ठीक है या ले कहि ने मेहमानो के आ मेजबानो के हाँ। मेजबानो के लग के अबिए ले हो हाँ। सुन ना के पठा देती टेंट वाला के हाँ। फूल वाला के हाँ। दही के हाँ। सबके ऑर्डर दऽ देलियै दादा सबके दऽ देलियै हाँ। आ स्वयंवर पर जे सजबै तकरा नहि कहलियै स्वयंवर के अलग स्टेज बनबऽ पड़तै हम सब चीज हम कऽ लेलियै ओनी के टेंशन सुकला रहै छै रे बौआ रे टेंशन से तऽ कपार फटैया ओ नहि खाना बनबऽ वाला लिस्ट एते के ढढर धऽ देलकै आ गेली जयनगर जयनगर में ओते सामान लेलियै 4-5 गो सामान छूटि गेलै आब की करतै की नहि मंगा लेबै ने वो आनि देबै 4 दिन टाइम है ना हाँ एगो बात रसगुल्ला के रस दऽ जे कहैया जे ओ निशा यहाँ के लाबऽ पड़त से नहि मिस्त्री के कहियो अहाँ जतऽ से ततऽ से ब्याह करू भेलो ते की हम कतऽ से जेबै लाबऽ लए देखियौ कहलकै या यनसा सेहो कहल मनसा कहलकै या यो अबै छी ढिमकी के कहि देलियै फूलो के कहि देलियै या अपना नैहरा फोन कऽ देलियै या सब आदमी औतै अब अलो अबै है हँ यो अबै जाइ कई आदमी अलो तू जइहे एक हफ्ता गाड़ी आ 10 दिन गाड़ी अरे ओना नहि बजी ने सबके काम काज काम काज से फुर्सत होइ है अखनी अगहनी चढ़ल है अगहनी में लोग के काटा छोपा घ धान धर ओहि के लागल होते या अगहन में हमरा बेटी के बियाह होते हाँ तो छोड़ के घर से बाहर कतौ न जाय दिए नहि जाय दै छियै आ सहल पसाहल बेटी कतऽ जेतै हाँ। कतौ नहि जेतै एकटा बात करी छौ ओकरा अपटन लगे है ना हाँ। सबसे देर लगे है मुंह में नहीं लगे है कैले पार्लर में जाता है अच्छा ठीक है कथी कह रे ओकर बहिना के झुमकी के बजा दही त ई झुमकी के? हाँ झुमकी के बजा दही। हाँ तेलू ओरियान तो पास बहिना कहैत जरा रहू रही है हमरा देखै जे काम सब फुर्सत जाइ छी हम कनि तोरा सामान बैसी। लोक कहै जकरा लगन लागल रहै तकरा अकेले नहि छोड़ऽ चाही बुझलै काजर कनिका कऽ लेबै छौ काजर कर हाँ काजर कऽ ले गे माय गे माय कते चिकन हमर भतीजी के बियाह लागि गेल आ बाबूजी फोन कऽ देलकै भने क्या साल भऽ गेलै बियाह शादीमे नहि गेला बरियाती एतै तऽ खूब के ढोआ लुटेबै आ बड़े नाच करबै कते मजा एतै बरियातिया सबके तऽ गारि पढ़ि पढ़ि के पढ़ि पढ़ि के धस कऽ देबै गे माय गे निमन से बैठे जाय जाओ सब गोरा के 4 दिना पहिले अरे आमक पत्ता झिलमिल झिलमिल फूल सन सन भात गे आमक पत्ता झिलमिल झिलमिल भौजी फूल सन सन भात रे आ बरियाती के आ एको गो ने रौले बराती कटबै दुनू टे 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 आ वही दुआरे तऽ कहै छलै नटुआ सब कहिया औतै नचतै गौतै गोय माय गे घर में एते घर में एते सीनियर नटुआ है तऽ हमरा कथी जरूरत गई माय गे कैला खुश रही, खुश रही। कैला लड़की के पीयूसी नहि नचतै गौतै गोर धो नाच, ए, नहि धोबै, मुजा गोर। लगौने है गोर तोर हम नहीं धोइ छी अच्छा ठीक है या या मान से छोड़ब, कोन जरूरी है दुनू के देखी कते जमतै आ बधैया बाजे आंगन में अब तो बधैया हेतै खूब कबरियाती में धमाल कान सब नहि उठेबै सूझैया यहाँ सब नचिते गबिते एलियै वही ला तऽ सुन लगै छला बियाह के घर में हंसी खुशी गाना बजाना नहीं होते तो मजा एते बियाह जका बुझाता है क्या अहाँके भैया है डीजे के ने बुझलियै दूर बाप डीजे तैयो 2 दिन के बाद यौ तऽ जमे कुछ बाँस ताँस सब गड़े जाइ है टेंट वाला सब बैठू ना बैठू ना घर हम या बौआ। चलि एलहुँ तोरा सबके चिंता करे के जरूरत नहीं बैस सब गोरा बैस बैठू आब देखिए तऽ अंगना देखिए कते सुंदर हम हिल मिल हिल मिल गज्जर लगै मचेबै ते भतीजी के बियाह गमा गान बिरान के है ये बौआ पहिले खाना तऽ कुछ खा ले खाना ताना छोड़ ये बौआ एगो बात कहै छियै देखी तोहर दीदी सब चलि एलौ आब हमरा जे है से हमरा काम करत मन नहि लगै होइया कनि काल बैठ कऽ बतियै बैसू ना बाप पदनी सब अहाँ सबके फुर्सत नहि होइया जे आयब नहिरा आयब आइया हमरा होइया कखनी फुर्सत देत अहाँके भैया जे जायब नहिरा कनिका काल बतिया। तू सब बात कर जे मन से कर, हम अबै छियौ। हाँ तऽ जो ना, जो ना, तो आनी जो ना। हाँ, मौगी बुढ़ार के बीच में ही मौगी हवा जगह थी करतै। ओना नहि कहियौ। आर सब कहू केना हवे सब सास? ठीक है, बड़े चिकन है, हमरा तो बुझले बात है, सब हमरे हाथ में, सास ससुर सोझ है। ताहि दुआरे सबेरे एलियै, सबसँ बड़का तऽ अहीं छी बदमाश। हम कोही सब के। कभी कहाँ ये कहली ना सब जिम्मेवारी हमरा पे, तो सब चीज मिला के आबऽ पड़े है ना। हाँ। अब एक दिन के बात है, 4 दिन के, 5 दिन के बात है। कैला 4 गो 5 गो साई है बाक जो लगबी कहीं के मिला के अबै है वो तऽ आरो जे होइ छै। भौजी है, भागो अपना भाइया के सन, भाइया के हाथ से सेनुर रहने छियै बात कर। हाँ तऽ सेनुरायब नहि, अहाँके भाई हमरा सेनुरा देने तऽ हमर भाई अहाँके नहि सेनुरा दे। निर्लज। हे ये बौआ ये बहुत काम है, दौड़ी दनौरी सब खोटा के ए बात। बात सब छोड़ू। हाँ देखियो अइलियै कत चिकन लगै है, आब जे है ना साँझ में अदौरी दनौरी आ काल्हि करब। अखन जे जे है अपना सब जे कुमार में अंतराक्षरी खेलै छलियै भौजी। है गया गया यादे है, देखियौ। गै माय गे, ओहने अखन अंतराक्षरी खेलू ना, बड़े मजा आयत। अंतराक्षरी खेलबा? बड़े मजा। अहाँके भैया देखते हमरा गारि पढ़ल लग। हम छी ना भौजी, बैसू ना। नहीं ये कुछ हमरा सामने में भैया बजतै? हाँ से तऽ नहि बजतै बौआ, ओही ला छला मन जे कखनी अहाँ सब आयब। आ देखियौ एहि छोरीके कहुना विदा कऽ दियौ, बड़े दुख लगैया, पोसि पालि कऽ नमहर केली आ दोसर घर जाउ। तेहने तऽ है, हमहूँ सब तऽ तेहने, अहूँ तेहने छी, सबके तऽ जाय। लिअ माँ सँ गीत स्टार्ट कर। मौसा। हाँ। मैया ये सौदा ये तेरा कन्हैया पनघट पे मेरी, तू सब ना पकड़े है मैया, तंग मुझे करता है संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से। हमरा ई नहि बुझऽ लागल जे सब गोरा एकेटा मे लागि गेली तऽ हमरा पक्ष मे के रहतै? वही ना ढिमकी, हम छी नहीं। अहाँ छियै? हाँ। स स कहियै। बराबर के लागी ढिमकी काफी है की। स स गीत गबियै? से। हाँ ले कहै छी। सबके जे देखै छी मोटकी ननैद कतऽ गेल या गे माई, सबके जे देखै छी फूल ननैद कतऽ गेल, अपना साई के बाँहि पारा झुलुआ झूला गेल, अपना साई के बाँहि पारा झुलुआ झूला गेल। लऽ सकैया? देखी तऽ। हाँ, ननद छी तऽ गारि नहि पढ़ब या ओतबो ने नफालू। अरे तो हम कोनो कम छी? हम पढ़ऽ लगबै तऽ नहीं लाजे नहीं, पानी पानी वो भऽ ना जायत। पानी पानी नहीं कर रखे। ला सा गीत गा। आ लस ना। हाँ। लाज नहीं होइया निर्लज्जी भौजी के गे मैया, लाज नहीं होइया निर्लज्जी भौजी के गे मैया, 7टा भतार खोजै हमर भौजी दैया, 7टा भतार खोजै हमर भौजी दैया। यस। यस। हाँ। आ ये बार लेबे, ये बार लेबे, लेबे कते बर गे, ई बर लेबे वो बर लेबे, लेबे कते बर गे, 10टा भातार यतौ घर जेतौ भरि गे, 10टा भातार यतौ घर जेतौ भरि गे। गऽ सकै? भौजी यहाँ मगर बड़ खराब। हाँ खराब छी, हमरा जे कहलक ओ हम ई गीत नहीं बढ़िया छल ग। तऽ तऽ गऽ सकैयो लिअ। वालू गऽ अहीं के स। पार्टनर कहै हम। अरे ठीक है गौस गे माई, हमारा कलकतिया वाली भौजी सता भतरी देखी गे भैया सुनता। माई, नहीं सुनता। हमारा भैया के पीछे पीछे 7टा भतार जोरे मजा मारे हमारा भौजी कलकतिया वाली गे माई गे। गऽ स गइयो। गऽ स। हाँ। आ गाम के सरपंच हमर बड़का भैया हो, भैया हो ये कपुरिया से नुरला काया बहो, ननदी सब के सेनुरदान करहा हो, भैया हो ये कपुरिया से नुरला काया बहो, फूलो धोछी के सेनुरदान करिया हो। हमरा यहाँ घर पर घर में सक पर हो ह सकै। हँस ना। हाँ। हँस ना। हाँ। आ हमारा भौजी के 10 टा लभार छै, हमारा भौजी के 10 टा लभार छै। एगो घूमे बारी में, एगो बासा घारी में, एगो से मिले लहरी में, एगो से मिले लहरी में। हमारा भौजी के 20 टा भतार छै, एगो घूमे गाड़ी में, एगो घूमे दूरा में। केहन केहन बात कहै छी? देखियौ, गीत छलै, गीत जकाँ कहबै यहाँ सब गाय कते कहऽ लगलियै। नहीं तऽ शुरुआत आ यहाँ अहाँ केलियै ना। मजाक केलियै तऽ मजाक अहाँ हमहूँ सब सब मजाके करै छी। अहाँ अथी कऽ देलियै तऽ हमसब चुप रहबै? आँय, अहाँ भौजी छियै बड़ चिक्कन, लेकिन हमहूँ ननद छियै बड़ नीमन, बुझलियै? अच्छा लिअ, कहै छियै, माँ से छलैया। हाँ, माँ से छलै। हाँ, मन हमार नीक लागै, मन हमार नीक, नदी के लोल देखू लागै बरातीत। मन हमार नीक लागै, मन हमार नीक, ननद के लोल देखू लागै केहन तीत। मुँह बानर बुझाय, हाथ बजरंग बली लगै, हाथ टांगने कथी यार, टांगने बजर नहीं गिरै, देखू यालै डुगुरे। सुइंग लाही, सुइंग लाही ननदी हमार, हेरौ यार डुगुरे भेला। आ तोरा कते मन लग छलौ, ओकरा पाटने छलौ आ ले। दैया, ई कोनो गीत है? तऽ गीत में तऽ ओना कोना छम छम कर छै तऽ कथी से गारा एलै? गारी वाला बात। कथी से एलै? याबे एगो डुगुरे। हाँ, रस। रस रे। हमर भौजी के बोली हमरा मारे करे जाम गोली, हमरा भौजी के बोली हमरा मारे करे जाम गोली। हौ भैया भौजी के, हौ भैया भौजी के गंगा में भसौने आओ, एकटा पिक्चर घिचौने आओ ना। यहाँ के दोसर भैया के भौजी हिम्मत है। कहिने आओ ना। हिम्मत है, गुमाने पर सब बहिनी तरल रहै छी आ बरल कथी? रहै छी। कथी? हमर आ, भैया भैया है? के हिम्मत हमरा भसा हमर दे। भैया के हाँ? तो कुमार में 10 टा लड़की लाइन तऽ लगल छलै। 10 टा रहै, 20 टा रहै, अखनी भैया कहू तऽ हिम्मत है हमरा घर से कैला निकालऽ नहि, के? कैला नहि। थोड़ि हम सब- देबै। हम सब सब चाहबै घड़ी ना। थोड़ि देबै। सुनू, अहाँ सन सन 10 टा भौजी के लाइन लगतै। हाँ, 10 टा भौजी के भैया केहन बानर सन के पुछबो कर। ए, बानर नहि देखू, कहू। हंसी अहाँ मजाक के- हंसी मजाक जकाँ है। से आ नहि। ई जब भौजी के कहै छै गंगा ने भसाया वाला, तऽ कहबै भैया से यहाँ से बियाह कऽ कऽ रहबै। हम सब हाँ? कहबै बियाह आ चुप, करब, भैंसी लड़की रुड़ी नहि तो है। कथी नहि, बुझबै? नहि, हाँ? बात करैया हमरा ल मजाक मजाक घड़ी में होइए, हमरा केना गंगा ने भसा देतै यार? आँय, मजाक बियाह करै एलियै, बियाह देखै एलियै, चुपचाप यहाँ कहलियै से। कथी के हलावे? बहिन सब यामिल पीने है। चलू। कहे जबान भौजाई के हमरा यहाँ गंगा ने भसा देबै, कनका पूछो सतवर्ती भाई सबके। बियाहो के माहौल में कैला आके झगड़ा करै छी? हम झगड़ा करै छी? बहिन अहाँके बड़ नीमन है, बात करै छी। भाई नहीं आयल छल तऽ सबके फोन कऽ के कहै छलियै कहिया एबै, कहिया एबै, आ एलै तऽ आब गरमा गेलियै। या ले गरमेलियै यार, ओहि ला न ओ तऽ काल्हि अंतराक्षी खेललकै यार, चारि गो गारि पढ़ल क्या, बड़ बढ़िया। आइ भैया के कहे हम अपना भैया के, भैया हो गंगा ने भौजी के भसैने जाय, जब भसैये रहे तब ननद लगा करब कथी? मजाक कऽ देलकै तऽ कैला ते सीरियस? मोहन मजाक ने हमरा पचैया, मोहन मजाक ने पचैया। बड दिक्क लगैया। तऽ दिख नहि लगतै यार? कराउ ना। दिख नहि लगतै? बेटी के बियाह करऽ में बजेलियै यहाँ सबके, यहाँ सब कहै छै जे भौजिये के भसा दे। भसा जाइ छी। ओते छेद वाला नहि हम देखै छियै, छेद लगै है कथी छेद। भेलियै? हमरा गजेल के बड़ चिकन। हम बियाह में अइली, हम तऽ झगड़ा कर अइली है। के झगड़ा करी तोरा? तोरा मत आइल करे। आगे माई झगड़ा करी तू? हाय, वो गारि पढ़ल के बड़ चिकन, हम गारि पढ़ल छेद आइ, करे लग सब गेलै। गोरा छियै, सब गोरा छियै अतऽ। इहे पहिले शुरुआत केलको कि नहि? तऽ शुरुआत करके देखी, हम मजाक केलियै, अहूँ मजाक केलियै। हमहूँ मजाक। अहाँ ई बात बजलियै केना जे भौजी के गंगा ने भसै आ नहि यार? गीत नहि है आँय? कि अपना बहिया के गंगा में भसौने आओ, है कि नहीं? अपना हाय सब हरामी पहिले लोग के कहबै दिमागे ए हमरा बीच में 10 गोरा के सामने में हमरा नहीं बेसी चुप बेइज्जती। के हरामी। अपना बहिन के चढ़ैने भाई छियै। चुपचाप रह त देखी चपलिया देबो। गै, तोरा घर में काम हो ना? हमरा घर में तू ही काम उड़ी छे। मतलब कथी है या? My गाय। है राजा घर घर में हम चुपै छी। एते साल बाद भतीजी के छेद बियाह वाली के नो नहि गेलियो। छेद लगे। एहन गार पुरल के हमरा की गयो जरा। चूड़ा ल तोर धनियो से हां। हम एलियै सुनसान छलै, हम एली तऽ चार चांद लागि गेलै घर के, ओकरा देखल नहि चार गेलै। कुमार हम एने झगड़ा करै छलै। हाँ, कुमार के झगड़ा नहि। हम कहै छियै के गो बात, अहाँ ओते गीत गेलियै, हम जवाब देलियै नहि देलियै? शुरुआत हम हाँ? कैली ना भौजी। तऽ शुरुआत मजाक छलै ने? है ओ तऽ कला मार छै अहाँ ये अपना बहन के पीटू ना। भाई, तू गलती हम केले पहले। गलती हम केलिए, बेसी नहीं बाजू। हमरा बेटी के बियाह हमरा पे टेंशन है। बेटी के बियाह अकेले कर है सर क्यों नहीं आता? जाब ने तऽ। कोई नहीं आते, अकेले हम काफी छी। चल जाय। दे दे, दे दे, केना कर। हाँ, रुक लगा कट्टा भग जाता अब। कम से कम तू तो बुझ। ओते बेइज्जती करियो तऽ कथी हम सब बुझू? हे, पूरा चुप रह। ओकरे बेटी के बियाह है ना? आय बेटी के मातार के कहियो भी कनका डाउन भ के रह पड़ी है, आ हम सब एते सपोर्ट कर छी तब उ केना ओना करे है? माफी मांगली कि ना तू? अच्छा ठीक है, लू हमरा से माफी भ कह दू हमरा। माफी कर दू कि माफ कर दे? हमरा माफ कह दू, हमरा से गलती भ गेलै। आइ दिन से अहाँ सब कुछो बाजब हमने टोक दे। कान पकड़। लोग कान पकड़ लेली। छोड़ि आइ दू। हमर बेटी के बियाह है। आय छोड़ि दू ओना। अहाँ कान सब नहि बजली से कुछो नहीं, आ हम बजली से बंडर कह देली। चुप ले, कल्ला तो चपलिया देबो। आ ब्याह शादी घर में सब आदमी हंसी खुली हंसी खेल के काम कर। चल भाई, बाहर काम कर छी हम सब, हमरा सबके की होए से की पूछते? अब पैसा तो कल दिए दिल चलना दै छु। है देबो।